जा कनिया, कनिया, की भेल? टेंशन बढ़ले रहै छै। आँय, कपड़ा दोकान वाला के 6000 रुपैआ रहिए गेलै उधारे। आब की करबै? छोड़ा जतै पठतै तऽ दऽ देबै। जा कनिया, कनिया, की भेल? पूरे किछो एहन तऽ खेबो नहि कलकैया जे उल्टी पुल्टी हुअ लागल। ये की होइया? गैस तैस बन गेल? पता नहीं माय, माथा में चक्कर दैया हमरा। गैसे बनि गेलै। हम बुझै छलियै, कहै छलियै कि 10 बजे से पहिने की कहै छी नाश्ता पानी दै छी, 8 बजे तक तऽ खाउ पीउ, तऽ से तऽ खाइ छी नहि। माय। नया नवतार कनिया, हम की जाने गेली कए बेर खाइ छी, नहि खाइ छी, की करै छी। पेटो में कनी कनी दर्द करैया हमरा। हाँ, तब गैसे से होइया। कहलियनि कि कनी चनाचूर या अचार आर छनि तऽ देथिन ने खाय लए, मोन केना दिन करैया। चनाचूर अचार? हाँ, मोन चटर पटर खाइ के। गैस बनतै तऽ ई चनाचूर अचार किया खाय मन करतै? आइए इमहर आउ तऽ। पहिनहु एना होइ छला नैहरामे? नहीं नहीं। हाँ। ये 2-4 दिन आर से हुआ लगले हन। अब पता नहीं खाना सब ना महकै छै, नहीं खाय के मन होइत रहै छै कुछ। महकै छै? कुछ कुछ चिकन लागैत रहै छै आ कुछ कुछ महकैत रहै छै। सब्जी आर में जेना लहसुन प्याज आर दै छै ने तऽ महकैत रहै छै केना दिना। बाप रे बाप, ये एना तऽ धिया पुता रहै छै पेटमे तऽ होइ छै। धिया पुता? सच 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 कहू, बात की छै? माई, की बाजै जे छथिन? पेटमे धिया पुता रहै छै तेना उल्टी पुल्टी लोक के होइ छै रे तऽ ई ये गोलगप्पा नहि भेटल, खट्टा खाय के मन गेल। खा ना बाप के हुरिया। की भेलै? बाप के आलुआ खुअबही। जा कैला के गोसा गेलियै कि इएह कहल के कनिए कि कनि गोलगप्पा खाय के मन करत, बाजार गेल छलियै, अभी लगलो नहि छलै ठेला। हाँ, किया नहीं गोलगप्पा खिएबी? की भेलो? आँय, गोलगप्पा खिएबी, लॉलीपॉप खिएबी, किया कि दोसर के जन्म लऽ के आयल छु ना। दोसर के जन्म? आँय, दोसर के जन्म लऽ के आयल छु। दिमाग में उल्टी करे पुल्टी भऽ रहल छौ, चटक फटक खाय के मन होइ छौ ए अथी के महाशय हाँ, तऽ के। लाइन कटि गेल होइयो, पंखा बंद होते तऽ गैस से रस्ता दुआ रे, ककरो धिया पुता पेट में लऽ के आयल छौ नहीं रे से रे रे, पूछ ने, पूछ ने ककर छौ। बताब जे होने से ई हमर म्याज सठिया गेल। पूछ ना। की कहै ये? बाजे ने ये। बाप रे कोन बाप। बाजै छथिन माय? आइ के धियो पुता जे रहतै तऽ 4-5 दिन तऽ शादिये के भेलै। वएह चीज तऽ हमरा समझ में नहीं आ रहल है। जे कनिया के अयला 4 दिन 5 दिन भेलै या, तकरा केना पेट में दर्द हुआ लगतै, खटाई खाय के मन होइ छै, की होइ? चटा खाय के मन होइ छै, बता। पेट में मीठा मीठा दर्द होइ छै। बुझाइ तबियत खराब जेन हमर भऽ गेल। अरे, तऽ तबियत खराब ओकर तऽ कोनो समस्या होत ने, पता होत ने कि एना ने एना होय, तऽ डॉक्टर लग लऽ जाय पड़तै ने, बतेबै तब ने। आ कहै छै 3-4 दिन से होइया। माय के बतेलियै से। की कहलको तोरा के? ई तऽ हमरा हमरा ए, ई सब लक्षण धिया पुता पेट में रहै छै तऽ होइ राति के हे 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 कर छै, अभी लाज होइया हमरा से बजे, खोलि के बजे ना। क्रिया खिया ने, क्रिया खिया। ये सच बात देख, हमर नरसिम्हा तेज भेल जा रहले, बुझलियै ने? कहियो तऽ हमर क्रिया कथी होइया, हमर क्रिया खाउ ने। देखू, हम अहाँके झूठा क्रिया नहि खा सकै छी, कियाकि अहाँ हमर पति छी, परमेश्वर छी। हम कुमारे से एगो लड़का से प्रेम करै छलियै। प्रेम बे देखी, प्रेम करै बाप छलै? रे बाप रे बाप रे हैं? बाप। बाप ये रे, तऽ ये प्रेमे बर्बाद करै हमर जिंदगी छलियै, भऽ गेलै, तऽ हमर जिंदगी प्रेम बर्बाद वाला भऽ के गेलै। संगे चलि गेल रहिते ने। आँय, ओकर कुकरम की कहै छै जे एतऽ उठा के जे पेट में सठने इएह चलि दुआरे गेलियै। तोरा कथी छानबीन बढ़िया से करिए तब बियाह रे करबा। सारा दुआ खीरा ककड़ी छी जे ओकरा की कहै छी हंसुआ से फाड़ के देखबही कि की छी नहि छी? बड़ किछु हमर गाम बाड़ी खीरो बड़ नीक ककड़ी है। के लोक वएह फाड़ के नहि देखने देखै है, छै बड़ जे नीक एहिमे देखने बिया छी होतै। कि की छी। बता अब। आँय? माथा पर थपबा देलखिन ने हैं? तैं कहिए बाप महतारी बिना मंगने किया दै छै गाड़िए गाड़िए सामान कस कस के? आँय, बिना मंगले एते पाइ किया दऽ देलकै? तऽ माय बाप के किया नहि कहली हमर जे जीवन खराब भेलै? बता। माय बाप के बाप के कथी मालूम एहन छौ गे? गे गे छुरा छन। नहि छै पता केकरो नहि। नहि पता छौ? केना पता रहतै? फोन कर आब गए, आब एहन के हम नहि रखबो, बदनामी तऽ बदनामी आब बौआ रे बौआ जानी कि रे रे? लोग जानतै तऽ की कहतै रे दाई रे? 5 दिन पता- भेलै या बियाह के, एकरा पेट में जीवन कै खराब महीना के ओना कहै छलियै हम कै एबरी महीना शादी के नहि छौ गे? करब, नहि करब। तो हमरे पर, तो हमरे हाँ पता गे, न तो हमरा नहि तो हमरे पता न कथी बड़ नीक देखने है, बड़ नीक देखने है। सारा धुआ रे। हम चट मंगनी गेल पर रहियै बियाह में एकरा इएह होइए, चीर के छानबीन देखने लोक करै है, रहियै। बुझली ए, रे? कते दिन के छौ? कते दिन के छौ? एक महीना के। लोक कहतै बियाह कहिया भेलै, धिया बाप के पुता फोन कर। कहिया बाप के फोन कर, बाप के फोन कर, बोला बोला ओकरा जल्दी। जो जो, बाप के फोन कर आ बाजार चलि जो। चल जो चल जो कहबै कुंडली नहीं बड कस अरे बड दै हो कल ले न लके लो जो ना तू ढिंढोरा पीट गा ना मर की ढिंढोरा पीट मन तो करी काट के फेंक दी काट के फेंक बुझली कि नहीं ई बात ककरो कहिया ही नहीं एहि समस्या के समाधान ओकरा बाप भाई के बजाबै कुत्ता काटने की ककरो कहबै ओकरा बाप भाई के भेटै छै फुचका तखन हम देखा दियौ यौ कथी भेल काकी कथी हेतै से पहिले कहू जखन दुकान जाइ छलियै आ घरमे अहाँके चूल्हा नहि पजरल रहै छलै तखन सारा सामान उठा कऽ लऽ जाइ छलहुँ अखन पहुँचै छी तऽ कहै छी कथी भेल काकी हम सामान नहि अनलहुँ हन दोकान हमर खाली भऽ गेल सबटा से पहिले अहाँ कहू टोकै छी ने तऽ हमर दिमाग खराब हो जाए हैं? अच्छा मने टोकै छी तऽ अहाँके दिमाग खराब भऽ जाइए से अरे पहिले अभी हम कहू। काम से जाइ छलियै तऽ आँय? टोक देलियै काम पैसा से जाइ छी। घर पर आके नहि मांगि सकलियै हैं? ओ सुनू ने जखन सामान आनै लए गेल तखन घर पर गेल रहियै कि दोकान पर गेल तऽ रहियै दोकाने पर गेल छलियै तऽ आँय? अहाँ घर पर अयती हम दोकान पर दे देती किया एतऽ टोकलहुँ तऽ रास्ता अहाँके पर इज्जत करा चलि गेल सकै छी। अहाँके इज्जत चलि गेल हाँ, इज्जत आँय? गेल। इज्जत चलि गेल तऽ पाइ लाउ नहि टोकब। हाँ तऽ दोकान पर आबि तऽ पैसा देब हाँ ना तऽ पैसा लाउ ना हम दोकान के पर सामान लेलहुँ ना तऽ दोकाने पर आके देब अभी ज्यादा बोलू सामान ने लेबै हम बुझलियै सामान अभी लेबै। सामान लेबै। नहि हम पैसा देब तऽ अहाँ सामान लेबै ने आ पापा हम नहि देब तऽ नहि लेबै केहन बात अहाँ बजै छियै कोन मनुख छी अहाँ या कोन मनुख अहाँ छी, उधारी लऽ लेलहुँ और अखन हमर बिजनेस डाउन भऽ गेलै आ कह रहल छी दै लए तऽ अहाँ किया नहि दै छियै ए से माने पहिले कहू हम ही ने। अहाँके उधारी लेने छी आँय? और कोई नहि लेने है हाँ? हमही अहाँके उधारी लेने छी कोई नहि लेलैया हाँ अहीं लेने छी आ लोक लै है तऽ दऽ ए, दे अहाँ जैसन अहाँ छह दोकान महीना वाला से ना राखने बहुते छी। है, दोकान वाली बुझलियै? बहुते है। तऽ जाउ ने हमर पाइ दऽ दिअ दोसर दोकान से लेब हमरा कोनो हमर मोती मारल कस्टमर गेल के कि अहाँ से कमी उधारी अछि। ले एलहुँ हम। आँय? तऽ कस्टमर के कमी अछि से कहू ने पहिले तऽ हमर मम्मी किया कहलक है कि जो अंगूरी काकी लन से ले आइए तब ले लू ताहि दुआरे अंगूरी काकी के झड़का देलियै अहाँ बुझलियै ना कह दे पैसा नहीं देब अहाँके पैसा से? नहीं देब नहीं देब करै हे, छी पैसा नहीं भेल तब ना नहीं पहुँचेलियै सुनो हमरा से जे दूगो अथी लेने रहतो 10,000 20,000 तऽ ओ अलग बात छै लेकिन दोकान के पैसा छै अहाँ अपना दिमाग से सोचियौ बुझलियै दोकान के पैसा छै दोकान के पैसा छै अहाँ पैसा देबै तब ने हम सामान आनबै यौ हे हैं नेंगरा काका क्या के का देखै छै कस्टमर घुर घुर के गेलै हन सामान ले नेंगरा काका के दुकान से दिलायल छलियै हाँ। 2 महीना तक टोकलकै नहि अहाँके नेंगरा 15 काका दिन से कैला नहि हाँ? लेलहुँ? किया लेबे नहि लेलहुँ हाँ नेंगरा तऽ लेबे काका से? करबै से कहू ने पहिले हैं 15 दिन भेल नहि आ टोके के शुरू कऽ कहू ने देलियै पहिले 15 दिन भेल नहि हम 15 दिन के भरोसे नहि दै छियै ककरो हम दै छियै जे पैसा 2 दिन 4 दिन भऽ गेलै हाँ तऽ नहि बुझलियै नहि तऽ उधारी हम बेचबे नहि करै छी अहाँ सन केना काम करै छी हम बुझलियै उधारी दै के नहि चटकरारी औकात अही रहै ने तऽ उधारी। नहि दू, नहि दू तकर उधारी। पड़ि। नहि दू नहि दू औकात करै छै। रहबे नहि करे, लऽ उधारी गेलै दै छियै, ने? ओ औकात अहाँके बड़ औकात तऽ औकात नहि तऽ आँय? कथी? फिल्टुआ भीख मंगा के बड़ औकात जादा- हमरा नहि जादा औकात भीख मंगा मत आँय? कहू। जादा भीख मंगा नहि करू करे अहाँ से हैत कर्जा ले जा- कर्जा कर्जा कथी? मांगै छी, हाँ? कर्जा नहि मांगि रहल छी तऽ कथी मांगि रहल छी नहि खाय लए मांगे जाइ छी खा लेलहुँ हन चाटि लेलहुँ हन अखन कहै छी हाँ, तऽ नहि रहल पैसा खाय दे लए देब, तऽ जादा हमरा बोलू ने। कहलत। बोलू नहि बोलू केहन नहि। आदमी से उधारी ले निर्लज लेलहुँ। आदमी तऽ कहाँ के केहन आदमी छै खाय लए निर्लज देना नहि पैसा पहुँचे दै छी। बेशरम कहाँ के रहितन लै बेर में क्यों ना जानल के हाँ। डेगर में भरि गाम में लोक जानै तऽ छै हल्ला अहाँ करै छी कि हम करै छी आँय? के हम हल्ला करै छी कहाँ हल्ला करै छियै है दुकान से लेलहुँ हम अहाँके प्रेम से जाके दुकान पर पहुँचा देती प्रेम से रास्ता अहाँ तेहन 2 महीना भऽ गेल पाइ के अहाँ प्रेम से पहुँचाबै छियै ककरो पुछियौ तऽ 2 महीना से उधारी रखने छियै हाँ, तऽ कोनो आ साल भर मांगै नहि भऽ गेल, साल भर नहि भऽ गेल। अच्छा साल भर नहि भऽ दू गेल महीना डांस भऽ नहि गेल, करू से हाँ। कहै छियै अखने हम हमर पाइ लऽ चुपचाप हाँ दे देब दुकान पर आबै छी अभी हिसाब के किताब अभी पर लाउ, हाँ तऽ हमर बुझलियै? हिसाब जोड़ लेब हाँ तऽ माथा लाउ खराब हम कऽ के रख जोड़ने छी 3000 रुपैआ हेलो हाँ तऽ जाइ छियै मम्मी के लाउ, कहे निकालू हम जल्दी से। मांगि के दे देब मम्मी के जाउ अभी कहै आ जाथिन दिमाग खराब आ कऽ दै जाथिन छै आ बिसारि जाथिन कला बिसरबै कुरकुरा जाइ छियै मम्मी से बिस्कुट मांगे चॉकलेट बड़ नीक दिमाग लागल खराब कऽ बहिन के दै छै। बियाह भेल मेकअप ए दादा बोल फोन चलि हमरा जमाके की भेलै नहि भेलै बड़ा अंदेशा वाला बात भऽ गेल चिंता वाला बात जा रहल छी बेटी वहाँ देखिए एतऽ एको सप्ताह एला नहि भेल छलै 15 दिन ई तऽ अहाँके ई सब चीज नहि कहब तऽ ककरा कहबै हँ इएह दिन छै इएह रात छै टेंशन से हमरा की कहै छै नींद नहि पड़ैत अहाँके कहली तऽ अहाँ टेंशनमे छियै आ हमरा बुझाइए टेंशन से नहि अन्न घोटाइए नहि पानि घोटाइए ठीक छै राखै छी बादमे करब बात करै छी ककरासँ हँ अपने कयले रहलखिन हँ फोन अच्छा औथिन से आ औथिन से ना अखन आबैवला तऽ रहलखिन लेकिन आब मना कऽ देबै मन खराब छी बेचाराके टेंशन हो जाइ छै की करबै कहू ने आओर सब। बहुते मन मन्दा छै की बात छै अहीं कते ने। नीक हंसी खुशी से अहाँ हंसैत बाजैत हरदम रहै छलहुँ सब दिन एके रंग के समय रहै छै कनिया से कहियौ आ सबके हंसे नहि रहै छलखिन अखन किया एना सब भऽ गेलखिन? दिन से कहत ने। सब दिन एके रंग के समय रहै छै आदमी से तऽ नहि रहै छै सदा से आइ आदमी कोई और ककरो टेंशन नहि छै रहैए। काल्हि कोन कोई और टेंशन हाँ। रहतै अहिना छी लागले छी ई बात तऽ सहिए कहै छियै लेकिन तैयो अहाँ सबके ई हँसाबैत खेलाबैत रहै छलखिन कोइ रस्तो पेड़ा चलै छलै लोक तकरो आ बहुत मान्दामे छथिन से कहत पहिले आँय भऽ जाइ छै कोनो कोनो टेंशन आ किछु किछु सुनबो केलियन की? बुझलखिन आब की कहियन कनी लज्जावला बात छै बजितो तऽ लाजे लगै है आब लेकिन बाजऽ सुनलियै पड़त। तऽ कहबै तब ने बुझबै, बिना कहने हम की की सुनले कहबै? कनियाके जे बियाह भेलै ने, आ सुनै छियै जे कहाँ दिन दोसरके बच्चा छै पेटमे। कए दिन एकरा बियाहके भेलै हन से कहतौ, उल्टी फुल्टी कहाँ दिन ये कनिया करै की छै। कहू, जँ अहाँके बहरा से पता चलिए गेल तऽ हम अहाँ से की छुपाब? देखथुन हे, आ नीक ढीर चीज पेट नहि छुपाबऽ रहै छै। वाला चीज छै ओ तऽ धीरे धीरे कहै छी जे ओ सबके तऽ पता हेबे चलै करतै छै। हँ, सबके पता चलतै। पेट बढ़ै छै तऽ लोकके पता चलि जाइ छै, आ धिया पुता होतै तऽ पता नहि चलतै? चलबे करतै। की जाने गेलियै, खीरा ककड़ी नहि रहै कनिया, जे देखलियै मंदिर पर तऽ ओतै ठोक बजा के रहितियै। कते ठोक बजा के लोग देखतै, कुल बियाह देखतै, के खानदान करबे देखतै। करबै, बियाह के करबै? हमरा बहिन के दिया दिन करबै। देखियौ, ई बुझने नहि हेतै जे केहन चाल चलन के लड़की छै से आँय, आ केहन सुन्दर के देखू देखू तऽ गर्दन गेलियै काटि तऽ लेलकै। बड नीक मुँह गोतनी, हम्म। जे पुछियै ओतबे बजै। हमर बहिन जतबा पुछलकै ततबे बजलै। देखियौ, लेकिन केना ई भऽ गेलै से नहि जान। कब तक कहै छै 1-1.5 महीना के बच्चा छै। देखियौ तऽ। आ हमर बेटा राखल लए तैयार नहि छै। झपले पर दे मनसा के कहली, ओ अलगे छी, मरऽ पर लागल। ई कतऽ मुँह काला करबेने छलै ई कनिया? केहन छुतहरी कतऽसँ चलि एलै? अनकर पाप लऽ कऽ हिनका कपार पर के थोपै छनि से कहत तऽ बहु पहिले नहि सकारै छलै आँय? छौड़ा। जब मारा पीटऽ ला कहलकै या हम हाँ। चलैया, तब जाके कहलकै कि हमरा ओतऽ चक्कर चलै छलै केकरो से। एकरा चुपचाप आ बापो मतारी की दोनी नहि जनै छै। सुनो तऽ, बाप बताए कहूँ नहि न जानै, खेलरी बेटी कहै छलै, छी सिद्धि से बेटी ने छलै, बुझबै। आँय? से पहिले हिनका कपार पर कथो ई गाँव समाज में नहीं चलते, बुझलखिन? एकरा बाप महतारी के फोन करथुन आ एकरा विदा करो तऽ दोसर बियाह कर हेतै बेटा के, सुन्दर कहलियै कन्या या, बाप भाई के बजो, बुझलखिन? हम अंगना में बैसा के सब किछु कहबै ओकरा। ई हाँ। दिन ये, ई रात ये, हमर बेटा रखल ला तैयार नहीं है। अखनो बेटी के लऽ जाउ, दोसर जात के हिले लगाउ, अपना दोसर बियाह करब। होइ है न की? हम्म? जते सामान देने छन सबटा सामान दऽ दिहथिन, सामान हम लोग दऽ नहि देबै, हम सब बुझलखिन? कुकर हमरा लऽ कऽ किछो नहि दैतियै कनिया तऽ नीक छलैया, लेकिन कम से कम ई पराछूत नहि दैतियै। वएह न। कत्ता भरि छै, नहि गामक छी, कतऽ लोक से आनने छी? भरि गामक लोक कहतन जे बान्हल घर आ जनमायल बेटा कालू, सब बुझै छै तऽ ताना मारतन, बुझलखिन? छौड़ा भेट आँय? समझो समझेबै तऽ आ देखथुन, बेटा छी, अगर ओ बिक छै, तामस से किछु कऽ लेतै तऽ कथी लऽ कऽ ई रहती? ओ तऽ 17 टा सगाइ करतन से कहत पहिले। लेकिन माय जे जन्म देने छै ओकरा ने दर्द रहै छै, से कहत पहिले। आँय? हमरा तऽ साँप छुछुनर के हाल भेल है कनि। हमरा ई औरी कटै छी तऽ अपने दर्द होइए, ई कटै छी तऽ अपने दर्द होइए। की करू से नहि जान। आँय? की करथिन? कुछो नहि करो तऽ चुपचाप एकरा बापके बजा कऽ एकरा संग लगा देथुन, सब सएह कहतन, बुझलखिन? नहि कए दिन, 10 दिन तऽ नहि भेलै हन बियाहके। एकरा रसला बसला जे लोक बुझतै जे अथी भेलै हन से कहत पहिले ना, जे 10 दिन तऽ नहि भेलै पहिले तऽ हन। हम अपना बहिन के फोन करै छी। हँ, बहिन ओकरा दियादनी के कहथुन जे कोइ जे नहि पाप के उठेनहार ढोल रहब तऽ हमही उठा कऽ रहियो रखनहार हमरा जे बेटा के माथा पर खास देले। एहन सुन्दर निकाल बुआ कए तक उंगरी नहि बतेलकै से पहिले कहू। हँ, ठीक छै, किन जाइ छी, बुझलखिन? लेकिन इएह सुनलियनि ताँ एलियनि जे देखियौ की भऽ गेलै। नहि, आइसँ तऽ सबके संस्कारहीन आयल होते हमर ससुर, तब जे जेना होते से। अब कनि जाके कहलो भैया हो। हाँ बा, की? हाँ, वो बियाह शादी भेलो तऽ नयका नयका कपड़ा पहिनतऽ तऽ देखै छु पुरन के तुरन के, आँय? तऽ की करू, बियाह शादी केने छै तऽ नवका भेलियै रे। कथी भऽ गेलो, आँय? टेंशन से तऽ हमरा माथा फटे आ तू हमरा जरले पर नीमक छिटै छै, आँय? नहि बियाह भए कथी रहल तोरा हम जरले पर नीमक छिटै छौ, आँय? की पता चलो हन? कुछो चुटकी लै छै? अच्छा, हम चुटकी लै छी? हाँ, चुटकी लै छियौ। सुनलियो कि भौजीके देखै छु कि 4 दिन शादीके भेलो आ सुनै छियौ उल्टी पुल्टी होइ है, बच्चा उच्चा के हल्ला सुनै छियौ। बुझै छलियै, एते जे प्यार से हमरा जभिए कहला जीप जाटमे किया नहि छ, तभिए हमरा शक हाँ, तऽ भेल। पहिले केना कहि देबो खोलि के, आँय? तऽ की करियै, माथा तऽ हमर खराब भेबे गेलै, जिंदगी खराब भेबे केलै, तऽ आब कथी हाँ, तऽ करियै? नहिरे के हका, आँय? हाँ रे, मरलियन पिटलियन तब बतेलक हन, हमरो कोन पता। बुझलिही, केलियन ओकरा बाप के फोन। हो, तऽ तू ओकरा बुझलिही? अभी तक तू घर में रखने छु, आँय, कि निकालबा? तऽ सीधे निकालि दिए आ फैसला तैसला होते, ओकर बाप आबे है बाप के बोलाओ, भाई के बोलाओ, माने कि एहे लेल देल हम बौआ। माने एहे लेल देलको तिलक सीधे दहेज। ई बात बुझलियै, सीधे हम फोन घुमा देलियै, बुझलियै रे? हमरा की पता कि एते दे है तऽ एहन होते। हैं, हमर माय कहे कऽ ले बौआ, बड़ नीक कनिया हो, एना हो, जे पूछे से तोहर जवाब माय दे। तऽ हइए है दहेज के लाल। शुरुए से कहै छलो कि हमर बेटा के लेबे 5 लाख 10 लाख रुपैआ, तऽ ल दहेज के भोगता। तऽ ई सब हम लौटा देबै, सब लौटा देबै मौगियो के। हाँ, कहबै जो, बुझलियै? दोसर बियाह करबै आब, ससुर बुझलियै ने? बेटियो देलको आ ऊपर से अथियो देलको, गिफ्टो हे, तऽ देलको। ज्यादा तो कथी के कर कथी देलको? हैं? चुटकी लै छै की? हम चुटकी लै छियो? अब बुझै छी एहन नसीब में बथा गेलै तऽ सही कथी बात, तू हाँ, आर उ कट न, हैं? तऽ एगो गिफ्ट तऽ बुझै छी गाँव घर के आदमी है तऽ कनि झाँप तोप के अब नहि बाजो यौ, हैं? आ मुँह पर जवाब पटा ओ पटा दै पूरा छै। गांव शोर हो गेला, झाँप पोत के करबा, हैं? पूरा गांव शोर है। तऽ कर गे न शोर, डीजे बजा के कर। डीजे बजा के हम जकरा बीते ना बुआ वएह बुझे अभी कुमार बार छी। हाँ तो जब जहिया हमरा होते तहिया समझदार देखे अभी ना। लेबै। हाँ तो जो बेजाय बात कहै छै जल्दी तो ले। लऽ गया कटकटा के ने। कटकटा के लगते ने हैं। हाँ तो जा। जो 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 मुँहे नहीं लगे। रे आबे होकर बाप भाई सब बुझलही तो आइए पता चल जेतो, काल्हि पता चल कि कलवा के कनिए नहीं है। हाँ तो जा। छोड़ देबै, हाँ छोड़ तो देबै कोई घर। मुँह में नहीं मुततो, कोई पूछबो नहीं करतो। हेरे छोरा पगला गेलै हन। हाँ। चल जा जा। ए पता रहे कि जे केने वो गलती करके बड़ा सजा मिलते। की? हाँ बुआ बाबू की भेलौ? की बोलो बेटी तू बाजी ने तब मेहमान फोन करके हम दौड़ ले लिए। अरे उठा उठा की भेलै से कहन कहला बाप रे एते सुंदर हम घर बर में तो शादी के लिए की दिखो है दुखा देला दुकान से। बाबू हमरा कोनो दिक्कत नहीं भेल, तू अपन बाप होय के फर्ज निभेलो। हाँ हाँ बाप होय के फर्ज तई बहक पता निभेबे कलक तना ककर बाप लके के आयल रही हमरा बेटा के माथा पर ठास देलकौ। हैं समझे नहीं सुनो ना की भेल यहे कुकर्म बेटी से समझे करवाबे की भेल कहू ना पहले हमरा यहे कुकर्म करवाबे कर रहल त अपना मोछ पर रखवा नेने रहिते रे, हमरा बेटा के माथ पर किया देलही रे बोहक पोता। हैं अरे हम कुछ समझबे नहीं के समझने हमरा गैर दिन से ओ पट पट कथी ला किछ नहीं समझै छै रे बेटी एते बड़का गुल खिला लेलकौ आ तोरा किछो नहीं बुझल छौ। हम बेटी कौन तोरा किछो नहीं बुझल छौ। हैं बाबू की भेल हम तो पट पट समझने गैर दे हम समझबे नहीं करे कुछ बात के। हमर सासु अपना जगह पर सही है बाबू, हम बहुत बड़ा दुनिया में गलती कर दिलियो न, बहुत बड़ा। की गलती कर दिली तू? हम बतबै छी समधिनी न कटौना बात दरअसल ई छै कि अहाँ के बेटी के कुमारे में ककरो से रहला सात गांठ जकर पेट ल के अहाँ के घर में बैसल छला, अहाँ सब जान बुझ के अपना बेटी के हमरा बेटा के हिले लगा देली बुझली। ई की कहे समधिनी बात ठीक है गए? हाँ बाबू तोर इज्जत हम उछाल देलियो। देखू एतऽ 1 मिनट हम नहीं चाहे छी जे अहाँ रुकू, हमर बेटा आबे यहाँ डरामा भऽ जाए, हम डरामा घर में नहीं चाहे छी, बेटी के उठा हुआ चलते बड़ हल्ला उल्ला नहीं समझी। ए आप किछो तो शांति से की बात करै छी हैं? की वाला हल्ला की नहीं अहाँ सब हमर जिंदगी खराब केली से बढ़िया लगल हैं? गलती भइए गेलै कदम गलती गलती की उठा लेके सुन पैर अगर उठा लेके गलती तो कम से कम सुधार। ओ बाप ई कई नंबर के रे, गलती ई हमरा कई नंबर के गलती देखू, ई कई नंबर ज्यादा के गलती मलहम छी पट्टी जे हमरा नहीं बेटा लगाओ। के खून छी जे हम रखलियौ। हम यह ला बोलेलियै ना रास्ते से भयते समथिंग देखियो हमरो घर में हाहाकार मचल है, हमरा गांव में हाहाकार मचल है, कोई नहीं वो हम नहीं जानै छी। कोई नहीं हमरा गांव में सब थू थू बेटी भऽ रहल है के लिए बेटी चलते लिए बा। जाओ यह ला हम फोन केने अरे, रही, हम तो अरे, कहलियै अरे, कि हमर सारो एतै दाई, ओकरा बैग उठा हां तो आर लियो अपन झोला झंटी लियो जाओ। एहन मनुख से भगवान भेंट नहीं करवाबे हे प्रभु हे दाता। हमरा कहीं के नहीं छोड़ला हमरा तब चल ले अगर सब हम नहीं जानलिए लिया हां जे लोग एना बुझी जाने बेटा के बियाह अनजाने नहीं में गलती कर ले छै ते करे बड़ा जिंदगी में ए पकड़ू अभी हियाँ सब बैठ जाओ जे अब कहै अपन के गाँव घर भी पर ना कह। हुआ जाओ जाओ जा कथी लकेली छले हम बड़ अथी जा नहीं कुछ लेके जान बुझ के बाप रे बाप जीवन खराब कर देलक हमर। तय कही हैं? बिना मंगले ई बुढ़वा किया हमरा द रहल है हाथ जोड़ जोड़ के समधिनी और की चाहिए समधिनी और की चाहिए रे भरुआ बा हम की जाने गेलियो तेवर के सने जाओ, जाओ, बेटा जाओ। के द रहल छै। जो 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 दोसर जो हम जो बियाह जो जो बेटा के।